देख सकै छियै हमर कैमरामैन विक्की रॉक जी के एखन बर्थडे मना रहल छै। बर्थडे बॉय के हालत खराब या है। रह दियौ, रह दियौ, रह दियौ। देख सकै छियै, हमर बर्थडे में एको गो केक नहि है, कैमरामैन के तीन तीन गो केक कटा रहल छै। कैमरामैन, इधर आई ना रे। विक्की रॉक। ओ केक कटले छन। हिनकर जन्मदिन छन। हिनकर जन्मदिन के ढेर सारा शुभकामना दै छियन हम जानकी न्यूज के तरफसँ। माँ जानकी से विनती करबन जे जेनाहिते सुखमय जीवन हिनकर बीत रहल छन, स्वस्थ रहै छै, तेनाहिते जेपी भाई की। आजीवन स्वस्थ रहे। चलो, सब आदमी आशीर्वाद दियौन विक्की रॉक के। जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना विक्की जी अहाँके। जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना विकी बाबू अहाँके।